प्रबुद्ध श्रद्धालु सती सुती मैथिल और मैथिलानी अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में स्वागत अछि। आइ अपने देख रहल छी मिथिला टीवी 1 यूट्यूब पर मिथिला टीवी के लाइव प्रसारण में अपने अखन देख रहल छी। मिथिला टीवी के आजुक लाइव प्रसारण में एकटा नव चीज के नव वर्ष, हिंदू के नव वर्ष के दिन अवसर पर एकटा नव कार्यक्रम के शुरुआत आइ कयल गेल मिथिला टीवी पर, जकर बहुत आवश्यकता छल। तरह तरह से डिमांड अबै छल जे न्यूज चैनल सिर्फ न्यूज टा के प्रसारण करै छथि, साहित्य के, गीत के या और कोनो विभाग के नहि देखै छथि। तऽ जन दर्शक के ई शिकायत पर विचार कयल गेल और एहि विचार कयला के बाद में आइ एकटा नव चीज के शुरुआत भऽ रहल अछि, जकर शीर्षक राखल गेल, चयन कयल गेल साहित्य धारा। ओहि साहित्य धारा में गीत सेहो अबैत अछि, कविता सेहो अबैत अछि, कहानी सेहो अबैत अछि और जे कोनो और भाषा के जे अंग ये ओहो अबैत अछि। हम तमाम मिथिला के साहित्यकार के, कवि के, कवित्री के आइ हम एतयसँ आग्रह करबनि, निवेदन करबनि, करबद्ध प्रार्थना करबनि जे अहाँ अपना अपना शहर में जे कोनो साहित्य के लेल काज करै छी और अपना 10 आदमी के संगे जे कोनो रचना करै छी, ओकर समीक्षा अहाँ अपने करै छी या जेना करै छी, तऽ आउ एकटा एहन मंच मिथिला टीवी दऽ रहल अइ जे एक शहर के लेखक के, साहित्यकार के दोसर शहर के लेखक और साहित्यकार के समीक्षा करऽ के अवसर दियौ और कसौटी पर ओहि कविता के, ओहि कहानी के, ओहि लेख के कसल जाय और तकर बाद भारत सरकार के समक्ष पेश कयल जाय, जो ओकरा पुरस्कृत कयल जाय, चाहे वो कोनो किताब हो या कहानी हो या कविता हो। आइ हिंदू नव वर्ष 19/3/2026 बृहस्पति दिन मिथिला टीवी के संग जे एकटा कलाकार छथि, ओ कलाकार के परिचय के मोहताज नहीं छथि, वो आकाशवाणी के गायक छथि, आदरणीय नीलांबर चौधरी। आइ हम सर के संग बहुत रास किछु बात सेहो करब और संग संग गीत और जे किछु हिनका लगमे छनि ओ अपने के से की करता नहीं करता वो तो स्वयं अपने करता। हमरा सब संगे जे आइ हिनका सबके जे एकटा लाइव प्रसारण अइ, ओ लाइव प्रसारण के शुरुआत ये और एकटा ई प्रसारण के माध्यम से संदेश देबा के हमसब प्रयास कर रहल छी जे साहित्य के लेल कार्यक्रम शुरुआत कऽ देलक। अपने जतऽसँ जाहि शहरसँ छी ओहि शहरसँ लाइव में जुड़ि सकै छी। सर अपने के बहुत स्वागत अछि मिथिला टीवी में और आइ जे हमसब कार्यक्रम कऽ रहल छी ओहि कार्यक्रम के शीर्षक राखल गेल अछि मैथिली गीत धारा। जी। मैथिली गीत धारा रखबाक उद्देश्य जे मैथिली के जे संगीत के जे एकटा विधा ये ओ आदिकाल से चलैत आबि रहल अछि। तऽ सबसँ पहिने तऽ सर हमरा दर्शक के अपने एकटा चीज एकटा चीज के सबसँ पहिले क्लियर करियौ जे अपने एकटा छोट परिचय, कौलिक परिचय और एकटा परिचय जे अपने शिक्षण और शिक्षा से जुड़ल जे परिचय छै ओ एकटा संक्षेप में दर्शक के पहिले अपने देल जाओ। जी धन्यवाद। हमर नाम भेल नीलांबर चौधरी और गाम भेल हमर बसैठ चांदपुरा, मधुबनी जिला अंतर्गत अबै छै। आ कार्य क्षेत्र अइ हमर जमशेदपुर टाटा नगर। हम एहिठाम 1975 से छी जमशेदपुर में। टेलीकम्युनिकेशन विभाग में हम सर रिटायर केलहुँ हेँ। बाद में जे BSNL भऽ गेलै, BSNL से 2012 में रिटायर केलहुँ हेँ। संगीत से अभिरुचि हमरा बचपने से रहल अइ। पहिने भजन बेसी गबैत रही, बाद में सब तरह गीत गाबऽ लगलहुँ। आ एहिठाम जमशेदपुर में 1991 में आकाशवाणी के शुभारंभ भेलै तऽ हमसब ऑडिशन देलियै। हम तऽ हम लोकगीत लए, हम मैथिली लए गीत देलियै तऽ ओहिमे हम पास केलहुँ। सङ्गे सङ्गे हम भोजपुरीमे सेहो दऽ देलियै तऽ ओहूमे हम पास केलहुँ। तऽ दुनू मैथिली आ भोजपुरीके रिकॉर्डिंग हमर एखन धरि भऽ रहल अइ। एखन एहि किछु दिनसँ राँची ट्रांसफर कऽ देलकै फंडके कमी दुआरे, तऽ एखन नहि भेल, नहि तऽ लगातार होइत आयल अछि। आ बजैए एखनो एखनो लोकगीतके जखन प्रसारण होइ छै तखन अल्टरनेट डे पर या 2-3 दिन पर हमर गीत बराबर ओहिमे आकाशवाणीसँ डिस्प्ले होइए। आ तकरा सङ्गे सङ्गे ई कोरोना कालमे जे छै से तऽ घरेमे लोक रहै, तऽ ई सोशल मीडियासँ हम कोरोना कालमे जुड़लहुँ, जे सोशल मीडियामे नहि बुझै छलियै पहिने। तऽ हमर भौजी कहलखिन जे सोशल मीडियामे एतेक लोक अहाँ ऑडियो बनाबै छी, वीडियो बनाउ आ सोशल मीडियामे दियौ। तऽ हम ओहि कालमे शुरू केलियै तऽ बड़ा नीक रिस्पॉन्स भेटल। तऽ तहियासँ फेर फेसबुक आ यूट्यूबमे सेहो हम सक्रिय छी, ओहिमे हमर बहुत गीत सब अइ। यूट्यूबोमे 200-250 गीत फेर बादमे हम चैनल बना कऽ ओहिमे देलियै। आज शहरके बहुत संस्था सबसँ जुड़ल छी, जमशेदपुर म्यूजिक सर्किल, मिथिला सांस्कृतिक परिषद, अखिल भारतीय साहित्य परिषद, तुलसी भवन इत्यादि इत्यादि बहुत संस्था छै जकर हम सक्रिय सदस्य छियै आ ओकर कार्यक्रम सबमे बराबर हिस्सा लैत रहै छी। तऽ हमरो समय नीक कटैया, सुसंस्कृत लोक सबसँ, बुद्धिजीवी वर्गसँ जुड़ल रहै छी आ संगीत के कार्यक्रम सेहो होइत रहैया। बहुत नीक। जेहने अपने व्यक्ति छी तेहने अपने के परिचय। निश्चित रूपसँ जाहि गाम के नाम सर लेलथि है ओ गाम अपना आप में एकटा परिचय अछि। ओ आइ से नहीं है, ओ इंदिरा गांधी के यदि केओ जानै छथि तऽ इंदिरा गांधी के उपलब्धि के पाछा में अगर ई रहस्य पूछल जाय इंदिरा गांधी से, जे ओ समय में अगर पूछल जैतनि जे अहाँके सफलता के राज की अछि, तऽ संभवतः मधुबनी जिला के एकटा धीरेन्द्र ब्रह्मचारी, ओहि गाम के नाम जरूर अबै। बहुत रास बात करबा के अपने के संग सर, लेकिन सबसे पहले दर्शक के उत्सुकता के पहले हम सब पूरा करी, वही बात के ध्यान के रखैत आइ अपने सबसे पहले एकटा प्रस्तुति अपने दर्शक के दियौ, तकर बाद फिर हम सब गपशप करब। जी धन्यवाद। आइ बड़ा बढ़िया शुभ अवसर छै, नव वर्ष के शुभारंभ तऽ हिंदू नव वर्ष के छै हे, चैत्र नवरात्रि के सेहो शुभारंभ छै, आइ कलश स्थापन छै। तऽ ओहुना हमसब जे कोनो कार्यक्रम के शुभारंभ करै छी तऽ विद्यापतिक जय जय भैरवी से करै छी, तऽ आइ हम चाहब जे ओहि से हम शुभारंभ करी। स्वागत। जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दिय गोसाउनी, अनुगति गति तू पाया। जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, वासर रयनी शवासन शोभित, चरण चंद्र मणिचूरा, वासर रयनी शवासन शोभित, चरण चंद्र मणिचूरा, कतोक दैत्य मारी मुँह में लली, कतो उगली कैल कूड़ा। जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, सामर वरण नयन अनुरंजित, जलद जोक फूल को का, सामर वरण नयन अनुरंजित, जलद जोग फूल को का, कट कट विकट उठ फुट पाररी, लिधुर फेन उठ फोका। जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, घन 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 घुघुरु कत बाजय, हन हन कर तुअ काता। घन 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 घुघुरु कत बाजय, हन हन कर तुअ काता। विद्यापति कवि तुव पद सेवक, विद्यापति कवि तुव पद सेवक, पुत्र बिसरु जुन माता। जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया। सहज सुमति वर दिया है गोसाउनी, अनुगति गति तुव पाया। जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया। जय वाह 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 वाह, बहुत खूब। दर्शक जतऽ से अपने देख रहल छी ततऽ से अपने कमेंट के माध्यम से लिखू और चैनल के बेसी से बेसी लोग तक पहुंचाओ, शेयर करू और चैनल के सब्सक्राइब करू। फिर हम दोसरो गीत लेल आग्रह करबनि सर के, लेकिन एहिसँ पहिने हम एकटा चीज जानऽ चाहै छी जे सर अपने एहि मुकाम तक जे पहुँचलियै, ओ मुकाम के की अपने जखन कॉलेज से निकललियै और नौकरी करबाक लेल विदा भेलियै, चललियै जे हम जाइ छी नौकरी करऽ के लेल, तऽ की सोचने रहियै जे हमरा एकटा आकाशवाणियोमे जाकऽ गाबऽ पड़त और हमर आवाज एतेक मशहूर भऽ जायत, एतेक दूर तक पहुँच जायत, जकर कि हम आइ प्रमाण देख रहल छी? की सोचने रहियै, की रहै एहि पाछाँ? नहि नहि, ओहि कारण समय ओहि समयमे तऽ किछु नहि छलै, अहिना शौकिया अपन गबैत रही, कोनो नहि। जी संजोगसँ हम 75मे एहिठाम ज्वाइन केलियै नौकरी। जी तऽ 75मे ज्वाइन केलियै तऽ हमरा एकटा अवसर भेटल। एहिठाम एकटा संस्था छलै नृत्य कला केंद्र, तऽ ओहिमे अच्छा एकटा मिसेज चक्रवर्ती रहथिन, जेकर ओकर डायरेक्टर रहथिन, हुनकर बेटी सब डांसर रहनि, तऽ ओ दिल्ली जी दूरदर्शन मे नृत्य के प्रोग्राम लऽ कऽ ओ जाइ छलखिन अपन। तऽ ओहिठाम से अच्छा हुनका कहल गेलनि, जी सब स्टेट के डांस अबै छै, बिहारे हाँ के कोनो डांस नहि अबै छै, कोनो हाँ डांस दूरदर्शन में कोनो सबके पंजाब के गरबा अथी छै, हाँ हाँ भांगड़ा हाँ हाँ छै, हाँ गुजरात के हाँ गरबा हाँ छै, हाँ आसाम के हाँ कुहू हाँ छै, हाँ हाँ अहाँ हाँ हाँ बिहार के डांस लऽ कऽ हाँ लोक नृत्य लऽ कऽ आउ। तऽ हाँ मिसेज चक्रवर्ती एली तऽ हुनका हम हमर नाम बुझल छलनि हमरा बारे में, जे हम्म संगीत सब मैथिली गीत हम गबै छी, विद्यापति हम्म परिषद के हर प्रोग्राम में हमरे जय जय भैरव से शुरुआत होइ छलैया, तऽ हुनका जी बुझल छलनि, तऽ हमरा से ओ सम्पर्क केली। ओ हम्म कहलखिन जे अहाँ अपन किछु गीत दियौ, मैथिली हम्म लोकगीत, आ किछु हम्म हमरो लग अइ भोजपुरी आ हम्म मैथिली लोकगीत दियौ, हमसब हम्म डांस कंपोज कऽ कऽ दूरदर्शन में रिकॉर्डिंग करब। हम्म तऽ हम्म एकटा कल एकटा बड़ा फेमस गवैया छथिन गोपीकांत ठाकुर, हुनकर नाम हम्म दियनि। तऽ हम्म कहलखिन नहीं नहीं, हमको किसी का पसंद नहीं है, तुम अपना हम्म गाना दो और हम लोग हम्म तैयार करेंगे। तऽ हम्म तहिया से हम ओहि संस्था से जुड़लियै, हम किछु लोकगीत सब देलियनि आ हम्म ओकर हुनकर जते गायिका छलै सब बंगाली, ओकरा मैथिली आ भोजपुरी के प्रोनाउंसिएशन में बहुत दिक्कत छलै, तऽ ओकरा हम्म ओहि लए हमरा ओ कहलनि जे हमारी लड़कियों को तुम सिखाओ उच्चारण और हम लोग हम्म मैथिली में डांस को कंपोज कर, डांसर तो सब एक नंबर, लेकिन हम्म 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 दोष कनि रहे, तऽ ओकरा हम्म हम हम्म बराबर रिहर्सल कऽ कऽ हमसब हम्म अच्छा विद्यापति के किछु गीत सेहो ओहिमे, हाँ हम्म हम्म सखी है हमर दुखक नहीं और, या आरो हम्म हम्म बड़ सुख सार हम बाद में देलियै तऽ बड़ा हम्म फेमस भेलै। आ जय जय हम्म भैरव तऽ रहबे करे, जतेक जी प्रोग्राम होइ छलै जय जय भैरव पर डांस ओ सब कंपोज केने रहै आ ओहिसँ हम्म शुरुआत होइ छलै। तऽ तकरा बाद हम जुड़लियै ओहिसँ, तऽ पहिल बेर 1985 में दूरदर्शन में रिकॉर्डिंग भेलै हमर सबके गीत। हम्म ओहि समय में अपन दूरदर्शन के स्टूडियो नहीं रहे, धीरेन्द्र हम्म ब्रह्मचारी धीरेन्द्र ब्रह्मचारी के स्टूडियो में ओ हम लोग बुनियाद एहि सबके सबटा रिकॉर्डिंग होइ छलै। तऽ छोट छिन स्टूडियो रहे, ओहिमे हमर सबके ओ फोक डांस सब बिहार के बैनर में रिकॉर्डिंग भेलै, ओकरा बाद ओकर प्रदर्शन भेलै। तऽ ओकरा बाद हमर सबके जहन एक बेर दूरदर्शन में भऽ गेलै तखन मिश्र चक्रवर्ती के कए ठाम से प्रोग्राम भेटऽ लगलै। तऽ हमसब कतेक बेर बिहार के रिप्रेजेंट केलियै, सैकड़ों बेर, उड़ीसा भुवनेश्वर में, फेर ओहि 50वीं सालगिरह में गोवा में भेलै, ओहिमे 22 के बजायल गेलै, ताहिमे हम जमशेदपुरसँ गेलियै, हमर टीम बिहार फोक डांस सब बिहार के रिप्रेजेंट करऽ लए 22 के प्रोग्राम रहे, हमर सबके 3 दिन प्रोग्राम भेल। तकरा बाद अंडमान निकोबार में सेलुलर जेल के राष्ट्रीय स्मारक बनाबऽ लए प्रोग्राम भेलै, ओहिमे 18 के बजायल गेलै 1997 में, ओहिमे हम सबके टीम के बजायल गेल। एहि बीच में भेलै कि 85 में रिकॉर्डिंग के बाद कने हमसब आरो लाइट में एलियै, तऽ 91 में जे वएह आकाशवाणी जहन खुललै तऽ संजोग से हमरा गाम के बगले के रानीपुर के एकटा नाल वादक छलाह है जीवानंद झा, अच्छा, चांदपुरा आ रानीपुर अगले बगल छै, तऽ हमर पड़ोसी, ओ हमर दूरदर्शन वगैरह में सुनलखिन जे हमसब प्रोग्राम त्रोग्राम करै छी, तऽ ओ एला एक दिन हमर डेरा के पता खोजि कऽ। जी। किसकी? मैसेज लिखो। पता नहि की प्रॉब्लम भऽ गेल छलै। भऽ जाइ छै सर, ओ लैगिंग के प्रॉब्लम होइ छै, नेटवर्क के। हँ, नेटवर्के फेल भऽ गेलै। जी जी जी। तहन फेर अपन मोबाइल के हॉटस्पॉट बना कऽ देलियै तऽ ओहिसँ कनेक्ट भेलै, नेटवर्के फेल भऽ गेलै। हँ, कोनो बात नहि छै, ओकर ओहि पर कोनो अधिकार नहि छै, जे पर अपन अधिकार छै ततबे तक काज कऽ सकै छी, ततबे तक हमसब कऽ। जी जी जी। हँ, तऽ ओहि तरहे जे छै से हमर यात्रा भेलै आ तकरा बाद होइत गेलै प्रोग्राम बहुत। तऽ बहुत हमसब 26 दिन अंडमान निकोबार मे हम केने छियै प्रोग्राम, हमसब वएह नृत्य कला के बैनर मे, आ ओहिमे 18 स्टेट के प्रोग्राम रहै। तऽ भोरे भोर रेडियो में टीवी में आबि जाइत रहै जे कोन कोन स्टेट के कोन ऑडिटोरियम में हेतै, ओहि हिसाबसँ पब्लिक अपन जाइत रहै। आ तकरा बाद 1997 में 1 घंटा के रिकॉर्डिंग भेलै हमर सबके टीम के दूरदर्शन में। तऽ वएह CPC मे भेलै सेंट्रल वला मे। तऽ ओकरा बाद आरो प्रोग्राम भेटल। ई जे होइया अहाँके प्रयागराज मे सरस मेला, माघ मेला, एहि सबमे हमरा सबके कए बेर प्रोग्राम भेलै अनूप जलोटा के संगे, पिनाज मिसानी के संगे। हमसब नृत्य कला केंद्र के चलते हमरा बहुत स्टेज भेटल आ ओहिमे आ ओ सिनॉप्सिस के चलते सेहो मिस्टर चक्रवर्ती ककरो नहि लऽ जाइत रहै। कएटा गायक सब एलखिन, लेकिन लेडीज गायक बदलैत रहै, जेंट्स गायक मे हमही रहियै, किया तऽ ओहिठाम ओकरा सुविधा होइत रहै, बंगाली ओ सब रहै। आ भोजपुरी के गीत के बारे में, मैथिली गीत के बारे में किछु लिख कऽ देनाइ छै तऽ ओ तऽ हमही लिख कऽ दैत रहियै। तऽ ओना लोकके पसन्द पड़ैत रहै हमर गीत सब। हमर गीत एकटा एकटा गीत हम देने रहियै, मेघ आयल कारी लय बुंदन भारी, तऽ ओ एते पसन्द पड़ल। भुवनेश्वर में भेल छलै 7 स्टेट के प्रोग्राम, ईस्टर्न जोन के, आसाम, उड़ीसा, बंगाल, बिहार, ई सबके भेल रहै। तऽ ओहि समय में बीजू पटनायक चीफ मिनिस्टर रहथिन। तऽ जमशेदपुर के टीम, जमशेदपुर के टीम के एके दिन के प्रोग्राम रहे, लेकिन बीजू पटनायक के एते नीक लगलनि ओहि गीत, मैथिली गीत के डांस, जे ओ स्पेशल स्पेशल ओ पहिल बेर हमरा सबके भेला हन, ओ स्पेशल कहलखिन जे जमशेदपुर को एक दिन और रोक लीजिए, उनका कल भी हम सुनेंगे, कल भी कार्यक्रम होना चाहिए। तऽ हमरा सबके रोकि लेल गेल आ ओ मेघ आयल कारी लय बुंदन भारी भीज गेली धरती बेचारी, ओहि पर डांस जे छै से बड़ा नीक डांस ओ सब लड़की सब सेट केने रहे आ हम अपन गबैत रहियै। तऽ ओ गीत हैत तऽ हम सुना देब। जी जी, आब दर्शक के एकटा अपने पहिले एकटा प्रस्तुति दऽ दियौन, फेर बातचीत हेतै, बहुत रास बातचीत करबाक अइ अपने से। हाँ, तऽ वएह ओ गीत जे बड़ा नृत्य वाला हमरा फेमस छलै, जी तऽ ओ गीत हम सुना दै छी। जी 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 जी। मेघ आयल कारी हो, मेघ आयल कारी लय बूंदन भारी, मेघ आयल कारी लय बूंदन भारी, भीज गेली धरती बेचारी, हो भैया हो भैया हो भैया भीज गेली धरती बेचारी, हो भैया भीज गेली धरती बेचारी। जागल पुरबा जागल पछवा, जागल पुरबा जागल पछवा, दुनिया के टूटलै खुमारी, हो भैया हो भैया भीज गेली धरती बेचारी, हो भैया भीज गेली धरती बेचारी। मेघ आयल कारी लय बूंदन भारी, भीज गेली धरती बेचारी, हो भैया हो भैया हो भैया भीज गेली धरती बेचारी, हो भैया भीज गेली धरती बेचारी। पोखरि जे भरि गेलै डबरो जे भरि गेलै, पोखरि जे भरि गेलै डबरो जे भरि गेलै, कूदै छै सौरा बुआरी, पोखरि जे भरि गेलै डबरो जे भरि गेलै, कूदै छै सौरा बुआरी। चलल छोड़ी छत्ता मधुमाछी, चलल छोड़ी छत्ता मधुमाछी, बगुला बनल छै शिकारी। वाह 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 भैया हो भैया हो भैया भीज गेली धरती बेचारी, हो भैया भीज गेली धरती बेचारी। मेघ आयल कारी लय बूंदन भारी, भीज गेली धरती बेचारी, हो भैया हो भैया हो भैया भीज गेली धरती बेचारी। हर बाह धैलक हर हकलक बड़द के, हर बाह धैलक हर हकलक बड़द के, बाबू रे भैया रे कनिए बचौने, बाबू रे भैया रे कनिए बचौने, टूटे न आगू के आरी, हो भैया हो भैया हो भैया भीज गेली धरती बेचारी। मेघ आयल कारी ले बूंदन भारी, मेघ आयल कारी ले बूंदन भारी, भीज गेली धरती बेचारी। हो भैया, हो भैया भीज गेली धरती बेचारी। जागल पुरबा जागल पछवा, जागल पुरबा जागल पछवा, दुनिया के टूटलै खुमारी। हो भैया, हो भैया भीज गेली धरती बेचारी। भैया हो, भैया हो, भैया हो, भैया हो, भैया हो, भैया हो, भैया हो। धन्यवाद। वाह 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 वाह, बिल्कुल एहन एहन गीत जाओ मुख्यमंत्री की, हमरा लगैया जे प्रधानमंत्रियो जी के अगर सामने में अगर प्रस्तुत कयल जाए तो प्रधानमंत्रियो जी के कहऽ पड़तै। से बढ़िया गीतो से बढ़िया की छलै, एहि पर एतेक बढ़िया डांस ओ सब सेट केने रहे। ओ दूटा लड़की बड़द बड़द बनि जाइ छलै, आ बड़द बनि कऽ ओकरा हकनाइ, हर एकटा मेल बनि कऽ हर जोतनाइ, आ ओहिमे ई टिहकारी आ म्यूजिक, एहि संगे बहुत सुंदर म्यूजिक रहैत रहे, तऽ ई कम्पैक्ट एकर प्रभाव बेसी पड़ैत रहे। तऽ ई गीत हमर बहुत फेमस भेलै। दूरदर्शनो में 2 बेर रिकॉर्डिंग भेल छै, 1997 में आ 1985 में। अच्छा, ओहि दिल्ली में जे हमसब गेल रहियै पहिल बेर, तऽ हमरा सबके दोसर दिन अखबार में जे निकललै फोटो सबटा, एते सुंदर सुंदर लड़की सब रहे टीम में, कॉलेज लड़की सब डांसर, पूरा तहलका मचि गेलै। 5 ठाम हमरा सबके प्रोग्राम भेटल दिल्ली में, मोदी ऑडिटोरियम। आ सबसँ सबसँ हम जिंदगी में ओहि समय में तऽ कहियो 5 स्टार के नामे टा सुनने रहियै, कतऽ देखबै 5 स्टार। अहाँके ओ कोन टाटा के जे छै 5 स्टार, टाटा वाला जे बॉम्बे में जाय पर अथी भेल रहे बमबारी, कोन कोन 5 स्टार छै, ताज पैलेस। हाँ, ताज पैलेस के, ताज पैलेस के दिल्ली में हमरा सबके आधा घंटा के स्टेज हमरा सबके भेटल, ओहू में हमसब प्रोग्राम केने छी। ताज पैलेस होटल में आधा घंटा के, वो 1985 में, तो ओहू में ई गीत पर डांस भेल छलैया। बहुत दिल्ली में 5 ठाम प्रोग्राम भेलै। तहिये से हमर यात्रा जे चललै से चलि रहल छै। निश्चित रूप से हमरा कतौ कतौ ने 1% के शंका नहि होइत अछि जे मिथिला के लोक कोनो विधा में कतौ से कमजोर नहि छथि। जाहि विधा में लिखल स्लेट 1 इंच खाली नहीं है मिथिला के, मिथिला में कोनो चीज के कमी नहीं अछि। जँ कतौ कमी देखऽ में आयल कलयुग में आबि कऽ, प्राचीन मिथिला तक ठीक, मध्यकालीन मिथिला तक ठीक, आधुनिक मिथिला में आबि कऽ प्रजातंत्र के बाद जे मिथिला के जे विकास के यात्रा है, ओ यात्रा पर प्रश्न चिन्ह तऽ लागल। लेकिन हम ई नहीं विश्वास कऽ पबै छी कि जे अखनो मिथिला में प्रतिभा के कमी नहीं है, प्रतिभा के सही दिशा सही दशा नहीं भेट रहल है। और ओकरा अगर सही प्लेटफॉर्म भेटे, अगर अगर बात कयल जाए और सरकार के तरफ से प्रोत्साहन कयल जाए, तब मिथिला के जे प्रतिभा है वो बहुत ऊपर तक जा सके है। अपना बलबूता पर अपने सब एतेक दूर तक पहुंचलिए, तो निश्चित रूप से ओहि प्रतिभा में दम छलै, ओ प्रतिभा के देन छलै, ओ प्रतिभा छलै, ओ गॉड गिफ्टेड चीज छलै, जकर बदौलत अपने सब संगीत तऽ एकदम गॉड गिफ्टेड चीज छै। एकदम संगीत जे होइ छै ई सिखायल नहि जा सकै छै। जकरा जो ओ सुर ताल के जकरा बचपन में समझ नहि एलै, ओ कतबो 100टा गुरु मिल के ओकरा नहि सिखा सकै छै। बिल्कुल। अहाँ देखबै कोनो कोनो बच्चा के पैरो हिलै छै तऽ रिदम में हिलै छै, ककरो ककरो नहि होइ छै। तऽ हमरा सबके तऽ गॉड गिफ्ट है, एहिमे तऽ हम तऽ भगवान के लाख लाख शुक्रगुजार छियनि जे हमरा सबके संगीत देलनि। निश्चित रूप से ई प्रकृति के उपहार अपने सबके भेटल है, और ई उपहार कोनो तपस्या से आ नौकरी के एहन छलै जे हम सीख नहि सकलहुँ, कनि कमी अइ हमरा, ओ अनुभव होइया। शास्त्रीय संगीत के विधिवत शिक्षा हम नहि लऽ सकलहुँ। हाँ, लेकिन वएह जे देल है से भगवान के देल है बस। बिल्कुल। सुनै सर एकटा सवाल, जी सर एकटा एकटा सवाल बनै छै सर कि जे अपने नीक परिवार से बिलोंग के लिए, नीक कॉलेज से शिक्षण पठन हँ, पाठन सीएम के काज के सी एम लिए, कॉलेज तऽ बहुत नीक बढ़िआँ। हँ प्रतिष्ठान में नौकरी के लिए, और हँ ओहि मंच पर जाकऽ अपन प्रतिभा के प्रदर्शन के लिए, जाहि समय में ओहि मंच पर पहुंचनाइ एकटा दुर्लभ छलै। हँ, दुर्लभ चीज छलै ओ, भाग्यसँ। तऽ एहन जे व्यक्तित्व छलियै, तऽ अपने के विवाह जे भेल से ई उपलब्धि सब पहिने भऽ गेल रहै या उपलब्धि के नहि नहि, मध्यमे बहुत कतौ? बहुत पहिने भऽ गेल छलै। ओहि समय हमर उन्नैस सए बहत्तर मे विवाह भेल आ 1972 मे हमर विवाह भेल। हँ, तऽ ओहि समयमे तऽ हम पढ़िते रहियै। ओहि समयके विवाह तऽ एहने होइत रहै। हमर आचार्य गुरु रहथिन, ओ हमर विवाह ठीक कऽ देलखिन, सब चीज फाइनल। हमर विवाह जेहन भेल है ओहन शायद विश्वमे, ओहन शायद विश्वमे ककरो आइ तक ने भेलैया ने हेतै। जी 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 कनि दर्शक के बता देल जाओ सर। एहि दुआरे हम कहै छी जे ई हास्य वाला गप छै जे हम हॉस्टलमे, हमर ऑनर्स पेपरके परीक्षा खतम भेल छलै आ पास पेपरके बाकिए छलै। हम हॉस्टलमे रही, हॉस्टलमे रही आ हमर माताश्री, हमरा घरमे दुइए टा गार्जियन, हमर पिताजी हम 10th मे रही तहिये स्वर्गीय भऽ गेल रहथिन। तऽ हमर भाय साहेब वएह बालमुकुंद चौधरी, हमर माताजी। तऽ माताजी जनकपुरमे छलीह है, भाय साहेब टाटामे छलाह है आ हम हॉस्टलमे छलहुँ हेँ। हमरा तीनू गोटाके खबर कयल गेल, हमरा खबर कयल गेल जे अहाँके पाँचम दिन बियाह है, अहाँके विवाह ठीक भऽ गेलै आ पाँचम दिन विवाह है। हमर माँ के हमर माँ के बजायल गेलनि जे अहाँके बेटाके विवाह ठीक भऽ गेलै, अहाँ मास मास करब छोड़ि दिअ, आबि जाउ, आशीर्वाद चुमाओन करियौ। हमर भाय साहेबके कहल गेलनि, अहाँके छोट भाय, हम तीन दुइए टा गार्जियन, हमर माँ आ भैया। हुनका फोन कयल गेलनि, आचार्य गुरु हमर फोन केलखिन, भैयारी लगितथि ललित बाबूके जमाय, जे अहाँके छोट भायके विवाह ठीक भऽ गेल छनि, फलना दिन बरियाती जेतै, अहाँ जल्दीसँ आबि जाउ। मने एहन विवाह सुनलियै सपनोमे सुनलियै? वाह वाह ककरो ककरो नहि बुझल। हुनका ड्राइंग रूम मे फैसला भऽ गेलै विवाह के, सबटा परचेजिंग से लऽ कऽ सब चीज भऽ गेलै। हमरा तीनू गोटा के खाली खबर कयल गेल। भैया जिंदगी मे कहियो बस से नहि जायवला, हुनका एते समय नहि देल गेलनि, ओ बस से गेला आ दरभंगे से बरियाती मे शामिल भऽ गेला। सहरसा हमर विवाह भेल, बड़गाँव। तऽ आ ओ विवाह सम्पन्न भेलै आ ओकर बाद चतुर्थी के प्रात आबि कऽ हम पास कोर्स के परीक्षा देलहुँ। परीक्षे के बीच में विवाह भऽ गेल। तऽ ई ई गजब बिल्कुल विवाह। बिल्कुल एकटा एक्सेप्शनल केस ये एहन एक्सेप्शनल एहन छै जे विवाह एकदम। नहि, कही आबके युग में तऽ नहिए होइ छै, पहिलको नहि युग में संभव छै। कहियो आब नहि आब संभव। आबके युग में तऽ खैर संभव नहि छै, लेकिन संभव ओहि नहि छै। युग में ई ई एकटा बहुत पैघ डिसिप्लीन के एकटा प्रमाण छै। हँ हँ जे कहि ई देलखिन ओ डिसिप्लीन, ओ सामाजिक भऽ गेलै। डिसिप्लीन व्यक्ति सही के बात छै। कतेक काज आगाँ बढ़बै छै। यदि आइ यदि ई दलील अगर देल जाय युवा वर्ग के तरफ से जे हमर कैरियर के सवाल ये, हमर विवाह अहाँ करबै छी और हमर कैरियर संगे अहाँ समझौता कर रहल छी, हम नहि करब। आइ के युवा के संगे एकटा प्रश्न चिन्ह ये और युवा सही है युवा आजुक युवा वर्ग ई अपना गार्जियन के संगे दलील दै नहि छथि हुआ, नहि और हुआ। गार्जियन हुनकर स्वीकार करै छथिन जे नहि, पहिले वो अहाँ पढ़ू, नौकरी कऽ लिअ, जहन अपना पैर पर ठाढ़ भऽ जायब तकर बाद मे करब, अरे चाहे हमरा 30 नौकरियो साल के के बादो बाद मे विवाह करऽ पड़े। जी जी ई होइ छै, नौकरी के लेकिन बादो एहि 25 साल समाज तक नहि गछै छै। हँ। जी जी लेकिन एहि समाज मे एकटा एहनो व्यक्तित्व आइ प्रमाण, अपन प्रमाण के संग दऽ रहल छथि कि जे कॉलेज में पढ़ैत रहथि और हुनका बुझलो नहि छनि जे विवाह ठीक के भऽ हमरा गेल। केओ देखहो लए आयल है और हमहूँ किछु सोचबै, कल्पनो नहि कऽ रहल छियै, कॉन्सेप्ट अछि नहि जे विवाह करऽ के, और लोक कोनो आबि गेलै नहि, चलि कोनो गेलहुँ विवाह प्रोग्रामे करऽ नहि, लए। कोनो प्रोग्राम नहि। असल मे भेलै कि 7 दिनसँ हमर जे सासुर छलाह हे, ससुर ससुरके जे बड़का नामी वकील, तऽ ओ कैंप केने रहथिन ओहिठाम। हमर गुरुदेव आचार्य, उपनयनके आचार्य गुरु, ओ तऽ हुनका जे हुनका घरमे ओ सब कैंप केने रहथिन। सभा गाछीके समय सेहो रहै। तऽ ओ जे रहै से तऽ नहि ठीक भेलनि कतहुसँ कथा तथा कोनो नहि। हमर ऑनर्स पेपरके परीक्षा खतम भेल छलै। हम गुरुदेव साहब भौजीसँ भेँट करऽ लए अहिना काली मन्दिर गेल रहियै, श्यामा काली, ओहिठामसँ ओहि बाटे हुनकर रस्ता रहनि। हम गेलियै ड्रॉइंग रूममे, हमरा की पता के बैसल छथि, नहि छथि। ड्राइंग रूम बाटे हम हुनका प्रणाम केलियनि आ भीतर घरमे जाकऽ भौजीके प्रणाम केलियनि आ हम 5 मिनट 10 मिनट रुकलियै, हम निकलि गेलियै। हम जहाँ निकललियै कि हुनकर, हमर गुरुदेवके अथी बेटा रहथिन, ओ बी एम I T मे प्रोफेसर, इंजीनियरिंग कॉलेजमे, ओ हमर भातिज लगितथि। हुनका जीभ पर सरस्वती आबि गेलखिन। ओ बाबूजीसँ पुछलखिन, बाबूजी, ई रमेश कका, रमेश कका तऽ के बर के रूपमे केहन हेथिन? जहाँ हुनका मुँहसँ निकललनि, सब सपोर्ट कऽ देल, सब सपोर्ट कऽ देलकै जे हँ, ई तऽ बढ़िआँ हेतै। आ एकर कोनो चर्चा नहि रहै, ककरो तकरो नाम दिमागमे नहि रहै। हम जे गुजरलियै तऽ दिमागमे आबि गेलै। अच्छा, तकरा बाद भेलै गप जे हिनकर तऽ गार्जियन बाबूजी नहि छथिन, हिनकर गार्जियन हिनकर बहिनोइ छथिन, ओ टाटामे SDO रहथिन टेलीफोन विभागमे, तब हुनका सब सम्पर्क करऽ पड़त। ई गप होइते छै सम्पर्क करऽ पड़त, ताबेत ओहो ओहि ड्राइंग रूममे कतहुसँ गाम जाय कालमे ओहो पहुँच गेलखिन। जे हमर गार्जियन, मेन गार्जियन, आ ओ सहरसाके नाम पर, सहरसाके नाम पर बड्ड खिसिया गेलखिन। कोटि बरखे हम सहरसा नहि करब, किया तऽ हुनकर हम पितियौत सार रहियनि, हुनकर अपन सारके सहरसा विवाह भेल रहनि, तऽ हुनका किछु अनुभव नहि बढ़िआँ बहुत भेल रहनि, तऽ ओ कहलखिन हम सहरसा नहि होबऽ देबै विवाह। हमर ससुर जे छै 2.5 घंटा बहस कऽ कऽ हुनका सब सब चीज फाइनल करबा लेलखिन। ओ तेहन प्रवीण वकील रहथिन, बुझियौ एहि बातसँ कयल आदमी जे सहरसा के नाम पर 3 हाथ कूदि गेलखिन, हुनका से डेट फाइनल डेट, हाँ स्वीकृति केना हेतै सब वएह हुनका भैया के फोन केलखिन। हमसब हुनका अपन बहिनोइ आ गार्जियन बुझैत रहियनि, गार्जियन छलाह, हुनके से सबटा करवा देलखिन, सब चीज फाइनल करवा ओहि ड्राइंग रूम में तखने भऽ गेलै आ हमरा सबके फोन कऽ देल गेल। तऽ हमर गुरुदेव आ हमर बहिनोइ ई दुनू मिल कऽ एवरीथिंग फाइनल कऽ देलखिन। जी, बहुत बहुत पैघ एकटा रोमांचक स्टोरी ये निश्चित रूप से। आ सर एकटा गीत अगर दर्शक के अगर आजुक जे परिप्रेक्ष्य ये, अखनका जे वातावरण है मिथिलांचल के जे गाम में ये से रब्बी पाकि रहल है, गहूम के कटनी के तैयारी किसान कर रहल है, एहि बीच में एकटा चैतावर के लोग कहै छल कि जे एहि समय में चैतावर गबल जाइए। तऽ साहित्यकार और कवि सब और गीतकारे सब कहता कि जे कोन महीना में कोन गीत गायल जाइए। नहीं नहीं, चैतावर अखन चैत के समय छै है, चैतावर के समय छै। एकटा कोनो और प्रस्तुति अपने देल जाओ। जी सर। जी। पिया मोरा गेले परदेसिया हो रामा, चैत शुभ दिन मा, पिया मोरा गेले परदेसिया हो रामा, चैत शुभ दिन मा, पिया मोरा गेले परदेसिया हो रामा, चैत शुभ दिन मा। कथी बिनु सुन लागे अमुआ के गछिया, कथी बिनु सुन लागे अमुआ के गछिया, कथी बिनु सुन लागे सजिया हो रामा, चैत शुभ दिन मा, पिया मोरा गेले परदेसिया हो रामा, चैत शुभ दिन मा। कोयली बिनु सुन लागे अमुआ के गछिया, कोयली बिनु सुन लागे अमुआ के गछिया, पिया बिनु सुन लागे सजिया हो रामा, चैत शुभ दिन मा, पिया मोरा गेले परदेसिया हो रामा, चैत शुभ दिन मा, पिया मोरा गेले परदेसिया हो रामा, चैत शुभ दिन मा, चैत शुभ दिन मा। वाह वाह वाह, बहुत खूब, बहुत सुंदर, अति सुंदर। श्रोता के हम बता दी जे अखन अपने सुन रहल छी आदरणीय नीलांबर चौधरी आकाशवाणी के गायक छथि और अभियंता विशेषज्ञ छथि। ई प्रमाण हम नहीं दे रहल छी, ई भारत सरकार के द्वारा प्रमाणित छथि। आकाशवाणी जखन कोनो कलाकार के चयन करैत अछि तऽ ओ माटि के बर्तन जकाँ चारू कात ठोकि बजा कऽ देखैत अछि, एहिना नहि लैत अछि। ई ओ मंच के गायक नहि छथि जे कतौ 2 लाख 4 लाख रुपया दियौ और मंच पर एहि कलाकार के अहाँ जे चाहब से गवा लेब, ओ गायक नहि छथि, ओ कलाकार नहि छथि। ई ओ कलाकार छथि जाहि कलाकार के गीत के सुनला के बाद में मुख्य अतिथि के कहऽ पड़त जे हाँ आइ हम जे प्रोग्राम में एलहुं हैं वो प्रोग्राम हमर सफल रहल और हमर समय सदुपयोग भेल। ओहि कलाकार के अपने सुनि रहल छी और ई कार्यक्रम में अपनों के स्वागत अछि। यदि अपने के अंदर में कोनो एहन प्रतिभा अछि जे प्रतिभा के अपने दर्शक के सामने में राखऽ चाहै छी तऽ अपनो आबि सकै छी। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। अपन प्रतिभा के देखेबा में कोनो टा कोताही नहि होबाक चाही। क्यों नहि बुझै छै जे पुरुष के भाग्य कतऽ जा सकैया और कखन खुलि सकैया, तऽ प्रयास होनाइ जरूरी छै। प्रयास करऽ वाला के शायद लोक कहै छै जे सफलता भेटते छै, होबाक चाही। निश्चित रूपसँ सर के जतेक हमसब सुनलहुं हैं और हम दर्शक के सुनेलहुं हैं, हमर सबके उद्देश्य ई रहैया जे बात के एकटा व्यक्ति के जे व्यक्तित्व छै ओ आइ के नव पीढ़ी लग में जेबाक चाही, ट्रांसफर होबाक चाही। ओ माध्यम के छै? माध्यम तऽ मीडिया हेतै। मीडिया एहि काज के आब छोड़ि देलकै। मीडिया के टीआरपी के लेल ओ काज करऽ लगलै जे जरूरी छै ओकरा। पैसा के बिना काज नहि भऽ सकै छै, महंगाई बहुत भऽ गेलै और कमर्शियल युग भऽ गेलै। लेकिन मीडिया के काज छलै जे एहि चीज के, ई रेडियो में सेहो प्रसारण होइ छलै जे एकटा कार्यक्रम के माध्यम से व्यक्तित्व के जानकारी देल जाइ छलै। अखनो वर्तमान युग में प्रधानमंत्री के एकटा कार्यक्रम शुरुआत कयल गेलनि, मनक बात। तऽ मनक बात जे छलै ओहो एहि चीज के छलै कि जे अहाँ और हमरा बीच में एकटा संचार के आदान प्रदान होय, ओकर बात बुझिए और हम हुनकर बात बुझियन, हमर बात दुनिया बुझे। सर समय आब हमरा सबके बहुत कम बचि गेलै, तऽ निश्चित रूप से हम सबसँ पहिले दर्शक के मनोकामना के, दर्शक के डिमांड के पूरा करबनि। यदि अपने और एकटा कोनो रचना गीत दर्शक के प्रस्तुत करियनि तऽ सबसँ पहिले दर्शक के सुना देल जाउ, तकर बाद देखै छी हमसब जे कतेक समय हमरा सब लग बचैया। एकटा निकालि कऽ रखलियै ने। हमरा भेल भऽ गेलै अंतिम, हम छोड़ि देलियै। ई मैथिली गीत धारा अखन अपने देख रहल छी और एहि सब टाइटल के जे टाइटल अछि, शीर्षक के मुख्य शीर्षक अछि ओ साहित्यिक धारा अछि, जाहिमे कवि सेहो आबि सकै छी, कवित्री सेहो आबि सकै छथि और लेखक सेहो आबि सकै छथि। हास्य कवि, वीर रस के कवि, कोनो कवि कोनो चीज के आधुनिक, लेकिन कविता में एकटा बात होबाक चाही तखने ओ न्यूज चैनल पर प्रसारण कयल जा सकैत अछि। कोनो एहन कविता एहन चीज लऽ कऽ यदि अपने आयब तऽ संभवतः ओ ठीक बात नहि हेतै। निश्चित रूपसँ एकटा नीक रचना, नीक कविता लऽ कऽ अपने आउ और अपने के मंच पर सम्मान के साथ आमंत्रित कयल जायत और अपने के अवसर देल जायत। अपन हुनर के, अपन प्रतिभा के दर्शक के सामने में राखू, लोक के बताओ और अहूँ के अवसर भेटत दर्शक से रूबरू होबऽ के। आइ के समय में मिथिला के जे समस्या है ओ समस्या दिनानुदिन कतौ ने कतौ से बुझबा में अबैया जे समस्या उग्र रूप भऽ रहल अछि। ओहो में साहित्य एकटा जे छै से बहुत नीक रोल कऽ सकैया। साहित्यकार के काज अछि जे समाज के जोड़बाक तऽ साहित्यकार के आगू आबऽ पड़त। सर एकटा प्रस्तुति। अच्छा, एकटा एकटा हमर स्वरचित गीत है। जी जी जी, अपने लिखल है तऽ ओ हम प्रस्तुत कऽ रहल छी। जी। शिशिरक सिहरन जाड़क थर थर, शिशिरक सिहरन जाड़क थर थर, मोन न लागे पिया बिना, शिशिरक सिहरन जाड़क थर थर, मोन न लागे पिया बिना। कहि कऽ गेलहुँ आसिन आयब, कहि कऽ गेलहुँ आसिन आयब, बीत गेल जाड़ मुदा अहाँ ने एलहुँ, बीत गेल जाड़ मुदा अहाँ ने एलहुँ, एना कोना हमरा बिसरेलहुँ, एना कोना हमरा बिसरेलहुँ, कोन गलती के सजा हमरा देलहुँ, मोन न लागे पिया बिना, शिशिरक सिहरन, शिशिरक सिहरन, जाड़क थर थर, जाड़क थर थर, मदन बसंतक, मोन न लागे पिया अहाँ बिना, मोन न लागे पिया अहाँ बिना, बीतल दिन सब, बीतल दिन सब मोन पड़ैया, रही रही क जिया चिहुकी उठैया, रही रही क जिया चिहुक उठैया, जगले सपना रोज अबैया, जगले सपना रोज अबैया, सुतब हम कोना, मोन न लागे पिया बिना, शिशिरक सिहरन मदन बसंतक, मोन न लागे पिया बिना, घोर घटा छायल छल नभ में, कंगन हाथ आ पायल पग में, छम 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 बाज रहल छल, थिर के मोन जना, मोन न लागे पिया आहा बिना, जाड़ो बीतल, जाड़ो बीतल फगुआ बीतल, आहा बिरह में मोन अछि धग धल, जाड़ो बीतल फगुआ बीतल, आहा बिरह में मोन अछि धग धल, आबो त आउ पिया निठुर बनल छी, आबो त आउ पिया निठुर बनल छी, जियब हम कोना, मोन न लागे पिया अहाँ बिना, हाँ शिशिरक सिहरन जाड़क थर थर, जाड़क थर थर, मदन बसंतक, मोन न लागे पिया अहाँ बिना, मोन न लागे पिया अहाँ बिना। ये हमर स्वरचित छलै। बिल्कुल बिल्कुल, निश्चित रूप से अपने सब जे कोनो कलमो चलबै छियै तऽ ओहि शब्द के एकटा एहन शब्द के संचयन करै छियै जे केरा मोती के जकाँ ओकरा चुनि लै छियै और धागा में जब पिरोइ छियै तऽ संगीत के एकटा निश्चित रूप से धारा बनि जाइ छै। तैं मिथिला टीवी के जे संपादकीय टीम अछि ओ एकर शीर्षक रखलक जे मैथिली गीत धारा। ओ धारा शब्द बहुत एकटा विस्तृत अर्थ छै ओकर। निश्चित रूप से आइ अपने जे प्रस्तुत देलहुँ हेँ ओ एकटा ऐतिहासिक प्रस्तुति अछि और आइ के डेट में हम चाहब जे युवा पीढ़ी जे छथि ओ ई सब प्रेरणा लथि और संग संग जे केओ अपना आपके संगीत सीखऽ चाहै छथि हुनको एहिसँ प्रेरणा भेटतनि कि जे हमर पूर्वज हमर एकटा एहन आइयो हमर आइयो के डेट में हमर जे एकटा अगिलका जेनरेशन छथि वो दूरदर्शन तक पहुँचल छथि, आकाशवाणी में छथि और हमसब किएक नहि जा सकै छी, हमरो सबके प्रेरणा भेटय और हमहूँ सब आगाँ बढ़ी। सब केओ आगाँ बढ़ू, यह शुभकामना। आइ हमरा सबके जे अखनका जे पखवाड़ा अइ, आब जे पखवाड़ा बचल अइ, ओ जुड़ शीतल के पखवाड़ा बचल अछि। होली के हमसब आगू बढ़ि चुकल छी, एकटा जुड़ शीतल के त्योहार अइ। जुड़ शीतल पर सेहो चर्चा करबाक एकटा योजना बनेने अइ मिथिला टीवी, जे सप्ताह में एक दिना जुड़ शीतल पर चर्चा हुए। जुड़ शीतल के बहुत पैघ अर्थ अछि, बहुत पैघ अर्थ अछि। आइ महाराष्ट्र में आजुक जे नव वर्ष ये, एकटा एकटा उत्तर ओतऽ महाराष्ट्र में एकर नाम अलग दऽ कऽ और ओटा पूरा महाराष्ट्र के लोक ओकरा त्योहार मनबैत अछि। हम ई बात के चर्चा एहि लऽ कऽ कऽ रहल छी कि जे देखियौ, एकटा अगर त्योहार अगर क्षेत्रीय त्योहार छै, क्षेत्रीय त्योहार छै महाराष्ट्र में, महाराष्ट्र में संपूर्ण महाराष्ट्र में अगर देखल जाय तऽ नहि होइ छै, किछु जिला में नहि होइ छै, लेकिन तथापि हम कहब जे महाराष्ट्र में मनायल जाइ छै, नव वर्ष मनायल जाइ छै और आइ के दिन मनायल जाइ छै। लेकिन ओकर प्रभाव एतेक छै जे डिपार्टमेंट प्रधानमंत्री के अपना अंदर में छनि, डायरेक्ट प्रधानमंत्री के अंदर में छनि, जेकर अंदर में बार्क छै, जकरा अंदर में DAE छै, ओ केंद्र सरकार के भारत के प्रधानमंत्री के अपना अंदर में छनि, ओकरो में छुट्टी आइ घोषणा कयल गेल छै। एहिसँ बेसी के अहाँके और की प्रेरणा चाही जे यदि जुड़ शीतल एकटा एहन त्योहार छै जे अपन मिथिला के लोक अगर चाहलक नहि, कहियो प्रयास नहि केलक, अगर चाहते तऽ एहि पर्व के कम से कम बिहार के ई घोषणा करा सकै छलै कि जे एकटा ई पर्यावरण के दिवस होबाक चाही। ई पर्यावरण के लेल त्योहार अछि और हमर पूर्वज हमरा एकटा एहन चीज दऽ कऽ देल गेल दऽ चुकल अछि जे आइ विश्व में कतौ ई त्योहार एतेक नीक नहि मनायल जाइत अछि। तैं आइ अपने सबके हम सब कहब कि जकर हम सब एकटा कार्यक्रम सेहो रखने छी, जुड़ स्तर पर सेहो चर्चा हेतै। दर्शक से निवेदन जे अपने जतऽ से देखै छी चैनल के सब्सक्राइब कर दियौ। सर आइ अपने बहुमूल्य समय निकालि के एलहुँ, आजुक सन दिन में अपने एलहुँ, आइ कार्यक्रम के शुरुआत केलहुँ हैं, अपने बहुत बहुत धन्यवाद।